लड़का के कोटा वाला छै। अच्छा, कोटा वाला छै। देखियौ, अगत्तीपना देख लियौ, बदमाशी। सुतल छथिन, हुनका मुँह में चीनी दे। की कहब? खींच दो, खींच दो। छै बढ़िया। की हाल चाल अहाँ सब गोटे के? हम गोविंद स्वागत करै छी सन ऑफ मिथिला पेज पर एकटा और नया ब्लॉग में। तऽ आइ गाम में एकटा बाराती छै, ठीक छै? तऽ बाराती जा रहल छी और अहाँ सबके देखायब कि मिथिलांचल में बाराती केना जाइ छै। चलू अहाँ सब एहि ब्लॉग में बनल रहब और आइ हम देखायब कि मिथिलांचल में बाराती में की सब होइ छै। चलू आब चलै छी बाराती, आब भेंट करै छी अहाँ सबके बाराती में। देखियौ, बाराती से पहिले जे घर पर विध व्यवहार होइ छै ने, से अभी भऽ रहल छै और एहिके बाद बाराती निकलऽ वाला छै आब किछु देर में। ई देखियौ, ड्रोन कैमरा से कैप्चर कऽ रहल छै। देखियौ, आब बाराती के लेल एतऽ से प्रस्थान कऽ रहल अइ लड़का और लड़का के गाड़ी में छोड़ऽ के लेल सब गोटे जा रहल छथिन। देखियौ, लड़का ई भैज जाय वाला छै। लड़का के कोटा वाला छै। अच्छा, कोटा वाला छै। आब कोटा वाला छै। अहाँ आब लड्डू खा रहल छी। घर में संदेश कर रखबै। ये लड़का बियाह करती है। तऽ? लोग के अहाँ के मन से कि लोग के मन से? अहाँ के मन नहीं है। चलू चलू चलू, ठीक छै। देखियौ, ओतऽ फटक्का फायरिंग भऽ रहल छै। वाह, ए गजब। देखियौ, बाराती आब निकलि रहल छै एहि कात से लऽ कऽ आ पीछा सेहो। देखियौ, पीछा सेहो लाइन लागल छै आ आगा सेहो स्कॉर्पियो सबके लाइन लागल छै। देखियौ, आब मधुबनी से निकलि रहल छी हम सब गोटे। छै जय संग उषा, नीचा लिखल छै दुल्हन हम ले जाएंगे। देखियौ, लड़का रेडी छै आब। आ बीच में जे होइया ने, जतऽ रुकल जाइ छै, ओतऽ रुकल छी अभी। कलौआ अड्डा पर। कलौआ अड्डा पर छी। जाड़ लगैया, ठंडा है। घुमैत फिरैत बाराती सब जा रहल छी और रास्ता में एकटा मंदिर भेट गेल विश्वकर्मा भगवान के। अभी तऽ मंदिर लागल छै ओना और बहुत नीक एहि मंदिर के बनायल गेल छै। देखियौ कते नीक, बहुत नीक लागल ई मंदिर। झंझारपुर जा रहल छी और झंझारपुर के पासे में जे छै, ओतऽ से टर्न केलियै ये तऽ एतऽ ई मंदिर भेट गेल। बाराती तऽ बुझिते छियै, बाराती में तऽ रुकैत रुकैत आदमी जेबे करै छै। देखियौ, बैसका पर आबि गेल छी और बैसका पर एलाके बाद सबसे पहिले एकटा बॉटल भेटल है बिसलरी के और नाश्ता पानी सब आब एतऽ भऽ रहल छै और आब नाश्ता आबऽ वाला छै, ठीक छै? और बाहर सेहो देख सकै छियै गाड़ी सब पार्क भऽ गेल छै और एतऽ जे डीजे छलै, डीजे बाजि रहल छै। देखियौ, हमरा एकटा भाईजी छथिन, पानी पी रहल छथिन। की पानिये से पेट भरि लेबै? नाश्ता आबै वाला छै। पानी कम पियो, ओते नहीं पानी पियके छै। बाहर देख लियौ, फटक्का से धुआं धुआं उड़ा देलक। नाश्ता के पैकेट आबि गेल छै तऽ आब जे छै नाश्ता करबै, ठीक छै? तऽ देखियौ, आब नाश्ता के पैकेट के खोलि रहल छै। एहिमे जे छै देख सकै छियै अते मटेरियल सब छै एहिमे, सेब संतरा ई सब चीज सब छै। तऽ आब एतऽ जे छै नाश्ता कऽ रहल छी। नाश्ता लेकिन बेस्ट है, कियाकि नाश्ता में खाली फ्रूट सब छै, तऽ ई बहुत नीक छै नाश्ता। नाश्ता के एकटा प्लेट तऽ कंप्लीट कऽ चुकल छी, जाहि प्लेट में छलैया फल वाला चीज सब, ठीक छै? और ई दोसर प्लेट देल गेलैया फेरसँ। आब देखै छियै कि एहि प्लेट में की सब छै। देखियौ, तऽ नाश्ता के एहि प्लेट में जे छै मिठाई सब देल गेल छै। 3-4 रंग के मिठाई छै, चॉकलेट छै, ओकर बाद मिक्सचर छै, यानी मतलब बहुत बढ़िया नाश्ता देल गेल छै। जी, बहुत बढ़िया नाश्ता के व्यवस्था कयल गेल छै। देखियौ, ओतऽ हमसब बाराती में आयल छी और ओतऽ से देवही गाँव जे छै 1 किलोमीटर दूर छै। कह एक बेर दऽ दियौ। अभी बाराती सब जे छै दूरा पर पहुँच गेल छै और आब जे छै सबके डांस चलि रहल छै साथ में। देख सकै छी सबके डांस भऽ रहल छै साथ में। रहल छी अंदर पंडाल के अंदर, शादी वाला पंडाल के अंदर। चलो अंदर अहाँ सबके लऽ चलै छी। आब बढ़िया से डेकोरेशन कयल गेल छै, आ बढ़िया से सजायल गेल छै। देखियौ ई डेकोरेशन देखियौ कते नीक छै, मतलब झकास डेकोरेशन कयल गेल छै, बहुत सुंदर लागि रहल है डेकोरेशन। अंदर आब एंटर कऽ रहल छी। आब जे छै ने ओतऽ जे छै ओ बैसका पर अहाँके नाश्ता देखै लए छलहुँ हेँ। ओहिके बादमे जे छै एतऽ जतऽ पंडाल छै, पंडालमे एंटर कऽ चुकल छी। पंडालमे एंटर केलाके बाद एतऽ जे छै एकटा नाश्ता भेटलैए, ठीक छै। तऽ देखियौ नाश्तामे एतऽ की सब भेटलैए। तऽ नाश्तामे ई जे छै ड्राई फ्रूट सब जे छै ने सबके देल गेलैए, मतलब बहुत नीक जे छै व्यवस्था कयल गेल छै एतऽ, से देख सकै छियै। पंडीजी सेहो नाश्ता कऽ रहल छथिन। पंडीजी, नाश्ताके केहन व्यवस्था छै? केकरो शादी में हँ हँ, ओहिमे कमी नहि छै। अभी तक व्यवस्था देख लियै बहुत बढ़िआँ छै। ड्राई फ्रूटके बाद जे छै ने मिल्क शेक टाइपके जे छै ने किछु फेरसँ देल गेलैए, मतलब हमरा सबके खातिरदारीमे कोनो कमी नहि छै, खातिरदारी बहुत बढ़िआँसँ कयल जा रहल है। देखियौ एहि बौआके नाम पंडीजी छनि, आ ई बौआ जे छथिन सबके आइसक्रीम दऽ रहल छथिन। देखियौ आब एहिके बाद जे छै आइसक्रीम भेटलैए सब गोटेके। खोलऽ नहि की कहलियै पंडीजी? हाँ के अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ, स्कूल के टाइम में, हाँ अच्छा अच्छा, अहाँ तऽ घायल कऽ देलियै। अच्छा हमरा विश्वास हाँ। नहीं मानलखिन बात जे अभी भोगने, लेकिन अभी भोगने नहीं। इहो बता दियौ जे जते मास्टर पूरे मास्टर हमरा माने ओते केकरो नहीं माने, इहो बता दियौ। ओ जे सर होते ना, अच्छा सर टीचर के अते विश्वास हमरा पर, एगो मिस रहे उ डंडा हमरा दऽ दे एकरा सबके मारऽ के लेल, अते विश्वास बुझू डंडा से पीटी हम हम मजाक नहीं सही के। कन्या पक्षसँ सब गोटे आबि गेल छथिन। देख सकै छी आब जयमाला के कार्यक्रम भऽ रहल छै। कन्या जे छथिन बर के गला में माला डालि देलखिन। बर जे छथि ओहो कन्या के गला में माला डालि रहल छथिन। जयमाला के कार्यक्रम आब सम्पन्न भऽ गेल। लड़का वाला गाड़ी बरियाती में आब खाना के कार्यक्रम आब हेतै। और पत्ता देखियौ सब तर लागि गेल छै, पत्ता और दोना जे छै, पत्ता और कटोरा जे छै सब तर लागि गेल छै। आइए आइए, अरे बहुत अच्छा लग रहा है। कब खाइएगा आप? बैठिए ना तो। अच्छा नहीं नहीं कीजिए, मैनेजमेंट कीजिए, मैनेजमेंट कीजिए। भाई हमारे कुछ ख्याल तो रखना। केकर? नारायण भैया के पास, नारायण भैया के पास, Nagwas, from Nagwas, I am from Nagwas. Okay okay. देखियौ एनी सेहो सब गोटे बैस गेल छथिन खाय के लेल। गजब के लग रहा है, गजब के लग रहा है, गजब के एकदम वीआईपी लग रहा है। चलो गजब के खाना लागि रहल है। अब हमहूँ स्टार्ट करै छी खाना। नहीं आप मत स्टार्ट कीजिए, आप बाद में स्टार्ट कीजिए। हम नहीं स्टार्ट करू, आप बाद में स्टार्ट कीजिए, बाद में स्टार्ट करब। अच्छा अपना वीडियो बना लो उसके बाद खाइएगा। देखियौ प्लेट में देख रहल छियै ई कचौड़ी छै, कचौड़ी के साथ में ई मिक्स सब्जी और ई जे छै पनीरे के सब्जी छै, ठीक छै। ई सिर्फ पनीर के सब्जी छै और ई जे छै मिक्स सब्जी छै और एहिमे पनीर के साथ में मिक्स सब्जी छै। तब अहाँ सबके खा के बता रहल छी जे केहन बनल छै से। देखियौ ई पनीर के सब्जी छै। जबरदस्त बनल है खाना। दुनू भाई एके में खाइला चलि आयल। खाना में कोनो कमी नहीं छै और खाना के टेस्टो सब बहुत बढ़िया छै, मतलब बहुत बढ़िया खाना बनल छै। कथी लऽ के एलियै? कचौड़ी? कचौड़ी छै? ओना वीडियो बना दे, बेइज्जत नहि करू। दियौ दियौ दियौ। नहि नहि बेइज्जत नहि करै छी, ब्लॉग बना रहल छी। एगो सलाद सेहो आबि गेल छै और खाना पीना चलि रहल छै। साइड में गणेश जी छथि, फौजी की गणेश जी केना की खाना पीना छै? बहुत नीक, बहुत नीक व्यवस्था छै, बहुत नीक छै। सब्जी केहन लागै? सब्जी बहुत बढ़िया। दुनू में से बेस्ट सब्जी कोन लागल? दुनू दुनू बढ़िया छै, दुनू बेस्ट है। ओहिके टेस्ट नहीं केलियै, लेकिन जो पनीर भेज है बढ़िया लगलै, बहुत जबरदस्त है ना। भैया के बियाह के खाना छै, प्लीज मैथिली में बाजू। हाँ मैथिली में बाजि रहल छी हम। केहन लागल बहुत टेस्टी छै खाना छै? पनीर के सब्जी, पनीर के सब्जी, मिक्स वेज, मिक्स वेज अति उत्तम है। और पूरी छै भैया? बिल्कुल छै, अति उत्तम। बहुत बढ़िया। टेस्ट तो कऽ लेने छी, लेकिन तैयो जे जनता एक बार रिव्यू दीजिए अपना। हुनका टेस्ट रिव्यू दै छियनि हम पनीर के सब्जी। हाँ, नीक छै, नीक छै। की गौतम, केहन छै? ललन टॉप छै। आ देखियौ, हमर एकटा दोस्त छथिन, ओ हँसी के रोकि नहि पबै छथिन अपन। आओर शुक्ला भाई, नीक लागल अहाँके मिथिलाञ्चल के भोजन? अखनका मिथिला में दूगो वर्ड अहाँके। दूगो कहियौ। आ शुद्ध मैथिली बाजब तऽ गारि तोड़ि देब अहाँके। शुद्ध मैथिली बाजू। शुद्ध मैथिली में कहियौ। केहन छै खाना? गोविंद भैया, केहन छै? छै ने पनीर के सब्जी और मिक्स वेज? मिक्स वेज ई दुनू जे देख रहल छी, दुनू भाई छै, ठीक छै? आ दुनू भाइये एके जगह बैस कऽ एके प्लेट में खा रहल छै। कते प्यार से खा रहल छै से देख लियौ। की दु उसको खिलाया तो देखा ही नहीं, अब जब खा लिया तो हमको दिखा रहा है। नहीं नहीं, अब हम दिखा रहे हैं कि दोनों भाई कितना प्यार से खा रहे हैं एक एक थाली में। दोस्त एगो बजरंग दल है। मैथिली में बोलिए, मैथिली बोलने आता है? मैथिली में प्लस कुछ नहीं बोलो। नहीं भैया बोला। जेना अहाँ ओके, सब मैथिली। बोलै छी तेना हमरा बोलै नहीं होइ छै, बुझलियै? और जेना भैया तेना बाजू ना। रिंगल लऽ जायत सबके। यो सौर के देख लियो, ई खाए के बदले खाली पानि ढकरि रहल है। की प्यासे लागल है बड अहाँके? पनीर तोड़ब कि खाली अहाँ पानिए तोड़ै तोड़ऽमे लागल छी? कहिया कहाँ देखै छी अहाँ खाइत ई सब? ई के छोड़ले? हिनकर परिचय करबै। खाओ, जल्दी जल्दी खाओ। ये नगवास के युवा टीचर है। हाँ, आप मांग कर रहे हैं, पता है किस चीज का? बताइए बताइए। बताइए ना सर, क्या नाम है सर आपका? अभी सही लाइन पे है। क्या नाम है सर? हाँ, वही मांग को रहा है। ऊपर को रहते। पुलाव, दाल फ्राई और पापड़। पुलाव, दाल फ्राई और पापड़ साथमे चलि रहल छै। नहि, अहाँ कैमरामैन छियै तऽ? अच्छा चलू, केहन लाग खाना सब, केहन छै आ पूरा व्यवस्था केहन लागल शुरूसँ? आब दही बड़ा चलि रहल छै आ लाल मोहन सेहो आबि गेल छै। दही बड़ा, दही बड़ा झकास बनबै छियै। एक नंबर बनल है सब कुछ, एके नंबर बनल है, खराब कुछो नहीं बनल है। मतलब डरे बजै छी कि सही में कि गाँव के आदमी के डर से बजै छी कि कुछ सही बनल है? सही में अहाँके बात पर भरोसा कयल जाय कि ओवरलोड भऽ चुकल छै खाना पीना खा कऽ। आब कुछो खाके मन नहि करै छै आब, कियाकि आब एक्सेस खा चुकल छी और ललका और उजरका अभी बाकिए छै। एते खा चुकल छी कि मन तऽ नहि करैए आब कुछ खायके, लेकिन ओहिके बावजूदो दूटा मिठाई लऽ लेलियै, दूटा रसगुल्ला लऽ लेलियै। अब ई खा कऽ कमसँ कम खतम कऽ दै छियै। अन्तमे मुँह मीठा भऽ जायके चाही, तऽ ओहि सबके लेल लऽ लेलियै। लाल वाला के की टेस्ट छै? लाल वाला नहीं की छै सेम। पानि के बोतल ये जो आबि कऽ पीते। की मालिक, छै बढ़िया? अरे शाबाश। उजरा के स्वाद बतैयौ। उजरा के स्वाद बताओ। हाँ हाँ। छुआ में तो ई बड़ा सॉफ्ट है। ठीक। अब आगे टेस्ट करो। उजरा उजरा नहीं पहिले। तऽ इहे रसगुल्ला। ए, रसमलाई? अच्छा, रसगुल्ला तऽ देखबै तऽ रस नहि गाड़ि देबै तऽ गुल्ला भऽ जायत। अपना मिथिलांचल में की करै छै, रस के गाय के गुल्ला बना। हाँ, आ की कहत आ घर जाके बुझल की खेलहुँ हँ तऽ रसगुल्ला। रे रस तऽ तू गाड़ि देलही तऽ रसगुल्ला की खेलह कि गुल्ला खेलह तू? पूरा रस के साथ खेबै तऽ उ अलग। हाँ, ओ अलग टेस्ट छै। छै बढ़िया। रसगुल्ला खाओ और खो जाओ। ई भेल शहर के बुड़बक बालक। ई बेटी हाथ पैर ऊपर कऽ के, पैर हाथ नीचा कऽ के, पैर हाथ में लोग कौन चले। आओर भैया, अहाँके कोनो आइटम एहन जे खराब लागल है? सब आइटम बढ़िया छै। ई पानी छै आ ई पानी के बच्चा छै से देख लियौ। कभी देलकै? जस्ट अभी देलकै, अपना सबके दिखाई नहीं देलकै। देखियौ, खाना पीना भऽ गेल छै खतम, कियाकि आब सब कोइके ओवरडोज भऽ चुकल छै और आब सब गोटे खाना पीना खा कऽ टन छथिन। की आब की कहल जाय? बिल्कुल जय जय भऽ गेलै। भऽ गेलै खतम, भऽ गेलै पूरा बढ़िआँसँ। की परिपूर्ण हो गेल। चलू। देखियो अभी आवड़ा आबि रहल है। की कहब? की होइ छै? खेबै। खींच दह, खींच दह एहिके, छोड़ऽ के नहीं, खींच दह एकरो। आइटम। की कहबै, की कहबै? अभी बहुत आइटम आबिए रहल। देखियौ, खाना पीना भऽ गेल छै खतम आओर सबसँ अन्तिम आइटम आब छै रसमलाई। आओर सबसँ ई अन्तिम आइटम छै। आब एकरा खतम कऽ कऽ आओर आब जे छै बारातीमे खाना पीनाके कार्यक्रम जे छै आब समाप्त भऽ रहल छै एहिके साथ। तऽ एहिके आब पूरा खतम कऽ रहल छी। पेट तऽ पूरा भरि गेलै, लेकिन केनाहितो कऽ कऽ खींच देबै, की करबै? खाना पीना भऽ गेलै खतम आओर अन्तमे जे छै पानके व्यवस्था तऽ सेहो कयल गेल छै। तऽ पान एतऽ आब खा कऽ आओर एहि बारातीके अन्त कऽ रहल छी। बहुत बढ़िआँ लागल एहि बारातीमे। सब ई सब मीठा पान है? ई मीठा पान छै। ई वाला मीठा पान छै, ठीक छै। ई सब जर्दा है। मीठा जे पान। मीठा लेब से बाजू ने, सुपारी। देखियौ, देखियौ। एक बेर, एक बेर, एक बेर। देखियौ, अगत्ती पना देख लियौ। बदमाशी, सुतल सुतल छथिन, हुनका मुँहमे चीनी दे तैयो तैयो बेचारा सुतल छथिन। देखियौ, देखियौ, हुनका मुँहमे चीनी धऽ देलकै, तैयो नहि उठलखिन। कॉफी बनबै छलखिन एतऽ। आ देखियौ, पानके दुकान पर सेहो भीड़ लागि गेलै। आओर एहि पान दुकानके साथमे अभी मीठा पान खा कऽ आओर एहि बरातीके ब्लॉगके खतम कऽ रहल छी। आओर अहाँ सबके अगर किछु नीक लागल हैत तऽ कमेंट करब आओर एहि वीडियोके सब गोटे शेयर कऽ देबै। ठीक छै, मिलब फेरसँ एकटा नया ब्लॉगमे, तब तकके लेल धन्यवाद। धन्यवाद।